रुकू फोन आबि गेलै हेलो नानी के कथी लए कनै छै की बात है की बात है आय नाना मरि गेलै गे दैया नाना मरि गेलै नाना मरि गेलै बाप रे बा यौ नाना केना मरि गेलै नाना मरि गेल ओ सरबन नाना आहा। ओइ कैला काने लगली कैला कानै छै सुनू ने की भेलै जे नाना अहाँके मरि ओ गेल खुशी सन के दीना में टींगा बिदोरी के आ चलिए न गेला हो नाना हो सारा बा चुप नहि कानू यौ ढोरबा बौआ यौ की भेलै नानी? के केना मर गेलै गे नानी चुप नहि यौ नहि कानिया ये केना मरलै? रुकू न की कहली खटिया पर सुतल रहे आ ढपसा बैंक छाती पर कुदै गेलै ओहिके बाद छाती के बाती टूट गेलै के दाय गे दाय ढपसा बैंक ओकरा सीना पर काले कूद बन के गेलै आयल रहे ओकरा लेल शायद आ देखियौ ओकर छाती के बाती टूट गेलै तै कारण बेचारा के हार्ट अटैक कऽ गेल केना तऽ शुभ काम मे ओतऽ अशुभ भऽ केना गेलै खेबो करू छुतका में आय कोई बात नहीं एकरा खा ले अंगना ना तऽ हियां नाना ही मरल हियां खा ले जाई ठीक है नानी हम आ रहलियै हन आ रहलियै हन रिक्शा कऽ कऽ अब खाना हम रहू एहि अंगना में खेनाइयो आब गड़गड़ भऽ गेल आब केना खेबै? आब तऽ खटका भऽ गेलै बुझली अहाँ जाउ जाउ हाँ, कोनो जाइ। दोसरे दिन जे कोनो फंक्शन में अहाँ खायब हाँ हम जायब नहि तऽ की करब बताउ आय घरवा ये बौआ काकी आँय। चलो खाओ ली नहीं ये कनिया हम केना खायब आब एहन बात सुनलहुँ तऽ जाइ छी हम नहायम सोनायम अपना अंगना मे खायब बौआ हाँ हाँ जाउ। चाची ठीके कहलियै जाउ, कनिया दोसर के लऽ दिन लियौ। खायब आब एहिमे लऽ की लियौ हिनको खेतै बेचारी के जाउ। खेलो जेतै जाइ छी बौआ आ ठीक है कही ना बुआ के कहली भैया हो खा ले ना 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 हम नहीं खेबो तऽ तू जा छु अब हाँ जा रहल छी आ तऽ सब चलि गेलै तऽ ई की करतै आँय इहो ने जेथिन ठीक है भैया तऽ जा कहलहुँ की अइ जे भैया खेबो नहीं कैला अब देखलियै जे शुभ घड़ीमे अशुभ भऽ गेलै तऽ खाना पीना केना बनतै जाउ अहाँ जाउ कोनो दोसरे दिन जे आयब तऽ नीक जकाँ व्यवस्था रहतै ठीक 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 है ठीक। जाउ जाउ ठीक है जा भैया आइए ठीक है मैंने नाना मरी ले की या हम झूठे ना बजलियै आय देखली ने हजमा छलै पीठी पर चढ़ल हमरा खियाउ हमरा खियाउ आ चाटी से सुरफुराइ छलै जे ओहि लागल लागल हमहूँ खा लीती तऽ खियाबे के दुआरे हम बहाना करले कि नाना मरि गेलै ने हाँ इएह बात छलै आब जे दुनू आदमी बचलियै हँ तऽ जाइ छियै सुन्दर सन होटल में बैठ कऽ ओतऽ पर मुर्गा मुर्गी जे जे मन होतै से खा सब खा लेबै आब कथी ठीके कहै छी एते लोग के बनाबे में कते मेहनत लागी अहाँ तऽ लेकिन बड तेज छी सब्सक्राइबर बाबू अहाँ सब की टुकु टुकु तकै छी अहाँ सब जाउ ने आँय देखलियै ने घटना भऽ गेलै मूड़नमे से हूँ?